गेल जो लकड़ी के साई बना ले। भोलेनाथ छियै से हम अंतर्यामी छियै से हम तोहर बात बुझि जेबौ। जानकी मंदिर ल जेबौ, राम मंदिर ल जेबौ, सब तर ल जेबौ। सुनू यो भैया, सुनू यो भौजी, अरे फूटल ढोल सभे टोल, घुसखोरी के चमचागिरी तोड़ि देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ि देबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोलि देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनू यो चाचा, सुनू यो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोलि देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनू यो मामा, सुनू ये मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। तुमसे मिलना बड़ा अच्छा लगता है। गेदैया की कैला पागल लेखन करै छै रे बौआ? बौआ रे, कथी भेलौ? हाँ? बाबू कहाँ हौ? बाबू के जाने गेलियो हम, तोरे बेटा तोरा मालूम हो तू ना। हमर बेटा तोहर बाप ना हौ से आ मतारी कहाँ हौ? नहीं मालूम, तोरे पुतोह हो ना। हे भगवान, एकरा की भऽ गेलै जे कहै छी से जवाब दै छै? हे किशोरी जी, जानकी मैया, एकरा कोन बुद्धि दऽ देलो? आब हम कथी कहिए? कोनो वैल्यू हमर न अबै अछि। ई छौड़ा नहि वैल्यू करे, ओकर माता नहि भऽ गेल, ओकर बाप नहि वैल्यू करैए। हे भगवान! अच्छा, हमर बेटा अतै तऽ फल मंगाबै, सेब मंगाबै, अंगूर मंगाबै, केरा मंगाबै आ कहबै लाया नुआ कीन दे, हम शिवराति करब। हँ, आ तब ओहि मौगीके हम बता देबै, पियर चन्दन, लाल चन्दन, फूल एते कहबै, माला कहबै, बेटा रे आनि दे, हम शिवराति करब, महादेवके तोरे लागी करबो ने, घरे परिवार ला आनि देतै हमर बेटाके। तू जो नहि सुन, जाइ छी हम बेटाके कहब। हमर बेटा है ने, हमर बात बुझबे करतै, खाली बौएके बात बुझतै। हे भगवान, सतबुद्धि दिअ। माय छै गे? माय गे, माय कतऽ गेलै? गैया छी बौआ। गे एनी आ ना माय। आबै छियौ। हँ, कथी कहै छै? गे माय, फल फूल नहि देलको भैया? गे भेटतै तब ने। तऽ भैयाके फल फूल आनि दितौ। हँ, तऽ आनि देती कि? तऽ से शिवराति पबनी है ने। हँ, तू करबी? हाँ, हमहूँ करती। हाँ, कऽ लिहे बेटी, कऽ लिहे। हाँ माय। हाँ, ओ अनतै ने तऽ ओहीमे से भऽ जेतै की। ए, ओहिमे से बता, कनिका हमरो लए बेसीसँ मंगा लिहे ने। तऽ आबऽ दही ने भाइके, पहिने आबऽ दही ने, कहबै बात बुझतै तब ने। से वाला बात। हाँ, आबऽ दही, अही जे बैठ। अइयो ने बैठू। हाँ। आ तू जाइ छै? ए, तऽ बेटी तऽ तोरे छियौ हम। हमरे बेटी छै, बेटा हमरे है, तऽ एहिमे बात कथी है? जो काम कर गा, सब भऽ जतौ। ए, हम जाउ? हाँ, जो, हमे जाबै छियै, हम अपना बेटाके कहब। बुढ़िया के कथी मांगे है, कथी कहै है? आ बेटा ते कभी लयो नुआ कीन दिए, झुल्ला सिया दिए। हमहूँ किनबै। हँ, ई कथी कथी हमहूँ किनबै। ठहर, हमहूँ डबल डबल लेबै। ई कथी कथी लेतै रे? हमहूँ डबल करबै। ओकर बेटा है तऽ बेटा लए लेतै आ करतै, हम नहि? हमरो तऽ घरवला है। अये माय। हाँ। कथी कहै छियै? कथी कहै छियै? कहै छी झूला कीन दिअ, नुआ कीन दिअ। आँय, हमर हम नहि कुछो लेबै। आँय, आ शिवराति अबै तऽ अहाँ लेबै सेब समतोला सब चीज, चन्दन टीका लागी सब चीज करबै, आ हम नहि लेबै? हाँ तऽ लेबै तऽ हमर अहाँ 1 किलो लेबै तऽ हम 2 किलो लेबै। तऽ 4 किलो लिअ ने, हम अपना बेटा के कहबै, हमर बेटा आबत तऽ हम अपना बेटा के कहबै। हमरो घरवाला है, हमहूँ अपना घरवाला के कहबै, हमहूँ तऽ घरवाला लागी पबनी करबै, शिवराति करबै। हमर बेटा आबत हम कहबै ने। आ हमरो घरवाला है, हम कहबै ने, हमहूँ करबै। की करबै ने, करबै ने तऽ कहिगे ने तऽ हम कथी आबऽ दियौ ने तऽ कहबै की, हमहूँ करबै, हमहूँ लेबै। करबै से अहाँ साड़ी लेबै अहाँ सूतीके तऽ हमहूँ लेबै। हम जे है से वायरल साड़ी चलल है सेहो छोड़ि कऽ आ बढ़िआँ साड़ी जे एखनो चलल है पबजी पबजी साड़ी लेबै। तू वायरल साड़ी लेबे ने तऽ हम टिकटॉक वाला लेबै। तऽ लू ने, टिकटॉक वाला लेब तऽ टिकटॉक बनाबै छी अहाँ तऽ टिकटॉक वाला साड़ी लेब। हमरा होइए बनायल तऽ हम बना बनायब, तोरा कहला से नहि बनायब। मनाउ ने, हम तऽ अबै तऽ कहै छी हम। तऽ हमहूँ अतै तऽ कहबै। मतारि ले अनेक रंग के चीज आ हमरा लए कुछो नहि। हम जँ कोनो चीज कहबै मंगबै नहि, जो ने माय से मांग ने, हर चीजमे माय से मांग ने, जेना मायके रहै है दे ने, आ हमरा जेना रहै है तऽ उठा कऽ लऽ आयल ओहिने तेहने हमरा रहै है के ने। हमहूँ नहि छोड़बै आइ। तोरा कनिया उठा कऽ घरवला के कहबै। देखो गा, हमहूँ हाँ। देखाब। आइ हम देखा दै छियै ओकरा। हमहूँ देखा देबै। हमहूँ आइ छोड़बै नहि हम। हमहूँ देखियौ नहि ने। छोड़बै। आइ देखियौ ने कनि, हमरा हमरो लबका साड़ी नहि एलै आ हमरा मेकअप के किट नहि एलै तऽ हमहूँ देखा दै छियै जे कुछ चूड़ी तक नहि है हमरा। देखै छी, चूड़ी तक नहि होबो हमरा, चिकन चूड़ी नहि पहिर सकै छी हम, भाषण करै तू ये दुन में फड़ ले। हाँ। आ खाली चूड़ी लाठी तऽ चूड़ी नहि लठिया आनि देतै? ए, तू हमर मुकाबला कर, हमरे से जर यहे बाप सिखाय ने कलमुही से खाना नहीं बनवा, हमरा जोरे बैठ के लड़ाई कर, तांडव कर। लड़ाइ नहि करू तऽ कथी करू? हमहूँ जाइ छी खाना बनाबि, नहि तऽ ओहिने खायब नहि, बनेबै खाना तब ने खैबै। मुँह कान चमकबैत रह। तऽ नहि मुँह कान चमकबै, जहन अहाँ चमका कऽ हम कैला हम जब चमकाबऽ लागी आ यो अभी तऽ हम देखबै छी। देखी ने, हर हमेशा खाली हमरा पर रहै जे अथी भिड़ल रहै से देखा हम दै छी हम। महारानी ए, तैयार भऽ गेली हम। ओए कथी? तैयार भऽ गेली आब हम। तऽ कथी कहै छी? खाना के व्यवस्था। कथी खाना के व्यवस्था? कथी भेल? जाउ ने पुछियौ ने अपना माय से, आ जो ने कहियौ अपना माय के आ बहिन के कहबै खाना बना कऽ दै लागी, हम नहि देब। अच्छा, पूछै छियौ तोरा जोरे आ बहिन मतार के कथी कर दे? ए जाउ ने पुछियौ ने से, हम कथी कहू? कुछो नहि हम कहू। खाना नहीं बनल है? नहीं बनल, जाउ। आइयो भूखले जाय पड़ते। आ भूखल जायब कि अहाँ खा कऽ जायब से पुछियौ अपना मतार के आ बहिन के, जाउ, हमरा नहि पूछू। हमरा टाइम लॉस नहीं कर, बनल हो तो से कह आ नहीं बनल हो से कह, हमरा लेट भऽ रहल है। नहीं है बनल। नहीं बनल है? नहीं। खो तू है सब। हूँ, जाउ। गे बेटी। हाँ माय, बोल न। हे, हमरा तऽ बड गुनधुन होइ हब। कथी के? हम बौआ के कहलियै यऽ कि नहि कहलियै यऽ से रे बौआ, फल फूल लेने हे, नुआ लेले हे, कपड़ा लेले हे, हम भूलि गेलियै। तऽ बूढ़ सूढ़ भेलै तऽ बिसैरो जा सकै छै कि नहि कहले होबै? हाँ, बूढ़ छै तऽ ताहि दुआरे बिसरि जाइ छै। तू तऽ लालची बुढ़िया छै। है तऽ हाँ, कहने होबै कि ई कहने होबै, लतै हमर बेटा। ए, कहले छी? हाँ, कहने होबै। या हम तऽ बिसरि गेलियै गे, कहू लागी झगड़ा झंझटमे हमरा लगा देलकै। आ हम तऽ कहू लए मर्दबाके बिसरि गेलियै फल फूल आनऽ लागी शिवरातिके। हमरा तऽ आब की होत आ नहि होत, फल फूल आनि देतै कि एहने रहि जेबै? बाप, कोनो थाहे नहि व्यथा लगी है हमरा टेंशन से, आब केना ने केना मन होइ है। एगे माय। हाँ। एगे, तोरा सबके पालीमे शिवरात्रि जे छलू तऽ केना तू सब करै छलही गे? गे, हम सब तऽ हरबासे कऽ लै छलियै, 3 दिन 4 दिन सहि जाइ छलियै। गे, हमरा सबके नहि सहल जाइए, बड़ भूख लगैए। 2 गो हरबासे हम कयने छियै। गे, हमरा सुनबू तऽ नहि होतै। देखै छियै ने, हमहूँ सुनै छियै, देखा दै छियै। आइयो अबै हइ तऽ हम ओकरा हम देखबै छियै हम। आइयो अबै हइ तऽ केना हम दिअ दै छियै हम, हम देखा दै छियै हम। आब हम बुढ़ियाके हम पपनी बैठा नहि देलियै तऽ फेर हमर नाम नहि, हमरे नाम हइ सिरहा वाली। हम पपनी बैठा देबै हम, देखी ने। देखी ने, ओहि कलमुहीके पेटमे जे काँव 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 ढुकल है, खाइ छलियै 10 बजे छिपे के ओदारि ओदारि के से निकलै छै। मुँह कान जे भऽ गेलै सुखा के एतने टाके। हाँ, से देखी। आ हमर मुँह देखी। तोहर सब दिन मुँह हरियाले रहै छौ। हाँ, कैला न हरियाल रह? ओने मुँह रहत आ ओने नेकचर रहत से हमरा सुन के सुखा जाबे टेटा जाए। तोहर मुँह तऽ हरियाइले हौ, ताहि दुआरे पुतोहके मुँह सुखायल छौ। ओकरा नेते नहीं बढ़िया है ने। देखी हम कैली तऽ बोलू हमहूँ करब हमहूँ साँय तऽ साँय तऽ अयबे ने कहलू केकरा कहबी जो लकड़ी के साँय बना ले। हम दिए देबै एकोटा हम सेब आ समतोला चाहे अंगूर आ अनार हम खेबै व्यक्तिगत हम अपना लए रखबै आ अबै तऽ हम देखा आ लकड़ीके हमरा बनबै घरवला साँय आ भतार आ मर्दाबा अबै तऽ सब बात हम कहै छी। देखी ने नहि हम कहली तऽ फेर हमर नाम नहि हँ छोड़बै नहि ओकरो बुढ़ियोके नहि छोड़बै आ ओहो जे बतै तऽ ओकरो नहि छोड़बै हमही छी। देखी ने आबोके ने पहिले हमहूँ तऽ पेड़े तकै छी तखनो से हमहूँ पेड़ा तकै छी जे कब आबै से कब आबै हमहूँ पेड़ा तकि रहल छी। हे महादेव गुरु हे भोला बाबा कखनी अबै हमहूँ पेड़ा तकै छी आ आबऽ दे पहिले। गे माय आँय एहने बात बोलै छी तू? ओहने लायके है तऽ केहन बात बोली? केना ओहन लायक ही उ? तऽ केहन लायक है? केहन चीज तोरा कहै छलू? आरती उतारे वाला है। नहि तोरा भने कहै छलू। हाँ चुप तू चुगली बनै छै। हाँ हम चुगली छी कि तू छी चुगली? मीता लग गेल रहली तू जर कपड़ो भऽ गेल इहो ओढ़नो दऽ देलक। वाह लऽ कऽ तऽ एली दूटा बहिन बुझा गे बेटी। हाँ माय। आलू भैया तऽ चल ना चल चल तऽ चल ना। ना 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 को कथी करै छै? लावा फल फूल ले ला। फल फूल लेलिए हैं लेलिए? छोड़ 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 कैला छोड़ ना ई फल फूल ना है। कथी है तऽ? गे ई फल फूल ना है छोड़ ना। कथी है तऽ? कैला फल तू कहने रहले फल फूल लाबला? नहीं कहने रहली हुआ। आ हम बिसरि गेलियै तऽ अहाँके विचार की भेल जे आइ शिवराति है तऽ आइ शिवराति तऽ सब जनी जे है से करै है। ए तऽ हम भोलेनाथ छियै से हम अंतर्यामी छियै से हम तोहर बात बुझि जेबौ कि फल फूल लाबऽ के हमर घरवाली के। हम तऽ अहीं लागी शिवराति केने छियै ने। तो तोरा के कहियो कि दोसर के लाई कर घरे वाला के लाई करी ना। हाँ तऽ केला नहि लऽ के एलियै? हम हो तोरे ला कैली ओने शिवराति कोनो हम भगवान ला कैली कि तोरे ला कैली हुआ? आगे बुढ़िया तू हमरे लाई कैले हा? हाँ। तो भगवान कहलको कि कान में आके कहलको कि ए शिवराति ले आ बेटा के लागी ले। तऽ बेटा के लागी उ केलकै तऽ हमहूँ तऽ घर वाला के लागी केलियै या हैं? तो भगवान कहू कहे आले या भगवान कतऽ से कहे कि अपना श्रद्धा से लोग करे पबनी गे माय, भैया तऽ उहे बात नीके बात तऽ कहै भैया के कहले रहिती तब ना। देखी ता देख ठीक है कहियो छोटकी हमरा तू सब कहने रहते कि फल फूल लके आ तो हम लके एतियौ ना। आ नहीं कहले तऽ अहाँके विचार कथी कहले? रे हमरा मालूम रहे तब ना हमरा घर में कोई व्रत ले है कह के। हम अंतर्यामी छियै तोरा तखुन तक कहलियो अभियो कहै छियौ हम महादेव नहीं छियै से कह दै छियौ। तऽ अहाँके हम कहती तऽ नहीं नहीं अहाँके कहि कऽ हम व्रत रे तू करती। हमरा नहीं कहले माय तोरे अगाड़ी दने गेलियौ ने हम। हाँ तो तू कहले हमरा तो हम बिसरि गेलियै। एते बात तू बजै छी माय तऽ भैया के जे कहले रहिती तब ना भैया आनि दितौ। आ एगो बात कहता तू अभी व्रत एहन उम्र में तू कैला ले छै व्रत? तोरा के कहे उ व्रत लिए से कहता एकरा लिए दे ना देखी ता हाँ, तऽ हम एकरा लेब ने। एकरा दे घटाबऽ के है एकरा सब चीज करऽ के छोड़ दे तू नहीं ले माय बुझलिए तू नहीं ले। ये हमरा सिखल को से के माय शिवराति कर भैया ला। हाँ भैया ये सब बोला सिखबै छै। तू ले ना तू ले भौजी ले तो माइयो बुढ़िया बोले सबके लगल छूट कहता। है बड़ बीमारी गोटी खाए उ कुछ नीचे ऊपर भए तू देबे तोरे हमर माय है। हे तो तोरे ला केलियै तऽ करी है भेलै ना। कि नहि भेलै हैं? हम तऽ अहाँ लागी केलियै कि नहि केलियै? तू हमरे लागी करे छे वो हमरे लागी करे है तऽ करे लेकिन कर एगो तरीका से कर ना तू कर बूढ़ पुराने उ दवाई गोटी खाए है ओकरा नीचा ऊपर भए तब कुछो नहीं होते भगवान के कृपा से कुछो नहीं होई कथू नहीं होते। भगवान के इच्छा नहीं होई है सब अपनो कर्म करे पड़े से बुझ रख दो। हम तू तो- बेसी जानकार छे तू जहिया से एले ह तू एनी से एनी लगबे छे नहीं निमन वाला बात हो तू जेहन छे तेहने रह। भैया ओते कैला बजी छा तू? हो आप कहिए लेली तब की भेलै? ले आए दिन से लेकिन नहीं करिए आप। अच्छा हो ना नहीं करबे हमरा। हम छियौ हम ल जेबो जतऽ ल जेबो तीर्थ ल जेबो कतौ ल जेबो हम ल जेबो। जानकी मंदिर में ल जाइए। ल जेबो जानकी मंदिर ल जेबो राम मंदिर ल जेबो सब तर ल जेबो। हाँ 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 तऽ अभियो लाबि देबै कि नहि लाबि देबै? आब कतऽ जाउ से कतऽ पहिले देख भोरे खाइ नहीं देलक ये जाय बेर में पट दबर कहली गे कुछो खाइ ला देना खाइ ला नहीं देलक। तऽ कतऽ से खाइ? धन्य दोस्त हो गेल रहली दोस्त के ओते समझाना गेलिए देखी कपड़ो देलक सब चीज देलक भरि मन से खैबो कैली माय। आई कहले छलौ ले तोर सबके लागे आनि दे छियौ ओहिमे पूरी तरकारी सब हो ले बैठ के खा ले। देखी भैया के केहन मन है। ले बहिन राख ले ई कपड़ा एकरे होते ले राख। देखी माई दौ, पानी तानी लाओ। केहन मन है देखै छी चल। हमर देखता बेटा भैया के केहन मन है तो हाँ, चल।